गाड़ी नहीं ना फुटलो। बाबू शरम करस, हम नहीं देख। देख ना। घर पर जाके देखबै, रास्ता पर देखै राही बटोही चले की कहतै कि बुढ़वा के कदीमा नियन कहीं फुटते नहीं गेलै। चलू कोना में देखब जे कोना में देखै जे दुनू बाप बेटा बैठल। कोना में कैला घर जेबै कि कोना में कैला जेबै? सब जगह सब बेर तऽ सब रंग से फूल तोड़ लाबै छलियै, लेकिन एहि बेरा देखै छियै जे ओहि बगीचामे एक दिना देखलियै तऽ वहाँ जाके देखै छियै जे ओतऽ फूल छै कि नहि छै। ओतऽ लाल पियर तऽ सब बेर चढ़ै छै, लेकिन गुलाबी फूल कतौ नहि देखलियै। ओहि बगीचामे देखलियै फूल तोड़े, ओहिमे से भगवानके चढ़ै छै। बगड़ा बुढ़वा के फूल है ई तऽ बड़ चिकन फूल लागै छै घुमैया। एहन फूल तऽ कतौ नहि देखलियै हम, ई तऽ चमत्कार भऽ गेलै। कते नीक फूल छै गे मैया। आइ तऽ डलिया भर के तोड़ के एक खोइछा फूल ले जेबी तोड़ के। ई तऽ बुढ़ बगरे बुढ़वा के ई फूल छै। आइ तऽ कोनो देखतो नहि है, आइ भर अथी तोड़ के ले जइबै। बढ़िया से फूल लेबै फूल। आह, बहुत ज्यादा फूल है आज, इतना बढ़िया। हर हर समय तो भगवान के लाल पियर सब रंग के फूल चढ़ावे छलियै, उज्जर फूल चढ़ावे छलियै। ई गुलाबी फूल छै कितना है वो बगीचा में, तऽ जब तक भोर से आवे ने तब तक तोड़िए लै छै सब फूल। एहिमे बहुत फूल मिल गेलै हमरा, इतना बढ़िया फूल सब फूल है। बुढ़वा नहीं अभी है, देखै छी रोज आबै छै, लेकिन देखल तऽ हमरा नहिए ने देखै छै तऽ कोनो फूल तोड़ के चल जाइ छै। हमरा देखतै पकड़तै तब ने। जाइ हम पूजा कऽ आबे मंदिर में तऽ फेर अयबै तऽ फेर फूल। अच्छा तू छै मोगिया, आइ तऽ तोड़ के चल गेला, काल्हि हमरो नाम है बगड़ा, काल्हि तोरा से हो जेतो हमरा से झगड़ा। A few moments later. फूल तोड़ लेलियै, आइ तऽ जाइ छियै पूजा करे लागी। बौआ देखले हइये ना, अगला दिन फेर तोड़ के लिए ओहे बगीचा में से। जब तक हम देखले हिये ना छलियै जे बुढ़वा के फूल वहाँ छै। मोगिया के सब दिन के एके दिन आदत छोड़ा देबे। अपन दादी कुछ के लिया बेटा के बोला के लाबे, केला पटक पटक के मार के मोगिया। टनकी वाली के जे हम टनकी फोड़ देबे आज, दुनू बाप बेटा मिल के। हमरा नाम, हमरो नाम है बग्गर, ओकरा से आइ कल में से बहुत ओकरा से हम झग्गर। आइ हमर नामे बदल देत बगड़ा बुढ़वा के। अपन बेटा के छोड़बे नहीं करै छौ। The next day. बौआ की होला? आइ टनकी वाली के तो टनकी फोड़े के हो। वो कैला कैला ओइ बेचारी के दू तीन कट्ठा। ए सब दिन के जे हौ कन तू टनकी वाली जे हमर फूलो तोड़ ले हौ। फूल? हाँ। उ टंकी वाली? हाँ। ई देखक त बेशर्मी के कनियो त लाज शरम रखे के चाही। कोई अपना सुख के फूल रोपने है कि ओकरा ला? जब पूजा करे के शौक है त बाजार में नहीं जाके खरीदबै है कन। धचिया के बेटी के बाबू, निकल के पहिले चलो फूल हम देखे छियै, ओकरा त हम छोड़बै नहीं। चल ही ना। एक एक गाड़ी देबै 1-1 करोड़ वाला। ना ना केना हम छोड़ै छियै। गे मगिया। बाबू तू त एकरा चक्कर में हमरो टंकी फोड़ै छला। की बुझायो गे? ये चलिए ना। देखी रे, देखी कते बाबू तू दूर छा, तोरा एक बजरा मारता त मंगनी में कदीमा निया फूट जबा, तू ये नहीं आबा। ये आ जो दोसरा के बगीचा में आबे जो फूल तोड़े। बाबू कंट्रोल। बाबू तू ये टंकी बार के कितना के तोरा त अपने टंकी फूटे हा कौन। ये दुआरे न कहै छलियो छी अकेला नहीं समाता ओकरा। कनियो त बेशर्मी कह के लाज शरम। कथी के लाज है? आए ला फूल रोपने छली हां? कथी भगवान के मैया के पूजा करे लगी? ये मैया के फूल त बाजार में नहीं खरीद भेल। बाप बेटा चले ला निहला। मलाई था तू ओकरा के किछ खबर तोरे रे, मारे आगे हाँ में तो दिल टेक में आबै हा कन। दिल में चोट लग जाए तो गिरे। तू यन्नी रहा कदुआ हती कदुआ धर के खोचार देना हन मैया के पूजा कर लगा गानिया लगा दे त बुढ़ठ में तइकन रे सरवा तोरा नहीं गरिया हो यो गरिया हाँ उ मौगी है मौगी के केना हम गाली दिए लेडीज से लोग दूर रहे है जेंट्स बुझला कि ना सब तोड़ लेबै औरो तोड़बै ले अब सामने में तोड़ लेबै सब ले सब तोड़ लेबै ई एक गो के फूल बीछ के तोड़ि लेलकै। हम कहली छल कि हमर बाबू फूल बच्चे में रोपने कन बाजार में हाट में जाके बेचब आ से भोरे भोरे रोज रोज के एकर नाटक लागि गेल हन, आदत पड़ि गेलै रोज हन। हम ही थोड़ा तोड़े आबै तऽ के तोड़ै है? आज तऽ हम देखलियै हँ तऽ कहली जाली फलावा के खेत में से तोड़ लाबे पूजा करे ला नहीं रहे फूल ओने करवा गेलियै तऽ सब तोड़ लेले छलै तऽ एमे देखलियै तऽ तोड़ लेली एके दिन तऽ तोड़ली फलनामा में जे तोड़बै तऽ ओ अपना ला रोपने है कि अहें ला रोपने है जे दोसरा पर लालच दै छियै आ ई पूजा करे ला लोक मांग लै है अहाँके ओते शौक छै तऽ मांग लीती रहे ई चोरी कऽ कऽ अहाँके ओता दूर जैती हम घरे अथी करे ला देखलियै तऽ कहलियै लालच लाग गेलै तऽ तोड़ लेली दू गोटा फूल तोड़ली कहाँ कते फूल तोड़ली फूल है देखियौ तऽ कोरिये कोरिये तोड़ने है कन फूल के एता आइली बाप बेटा दुनू गोटा चार चार आए लगी हल्ला करे ई एक दिन के है रोज रोज एनाही करे है कन तऽ हमे थोड़े डेली तोड़ लेली आजे ना हमरा देखली ह नहीं किया ना आ यहाँ तोड़े तऽ सब दिन अहें तोड़े हो अब नहीं तोड़ब नहीं तोड़ब आब नहीं तोड़बै देखो तऽ एक गो के फूल बीछ के लऽ गेलै हन हम आई जे भराबे कलिए यहाँ देख लेल तो सब दिन हम ही चोरा लेली तोड़ के चोरनिया छै ये चिकन देख लथिन ऐसे ना कहलियन था जे गलती तो माफ कर दथिन हम नहीं आज के बाद तोड़बै हाँ गलती कऽ के आ गलती माफ कऽ दे अहाँके कनियो तऽ शरम होय के चाही समझे के चाही कि मैया के फूल तोड़बे चढ़बे ला कहीं तो चोरा के तोड़ल के हन लोग देखते सिखते तो कथी कहते जे मौगिया अथी के तोड़ तऽ बढ़िया न होत बेइज्जती होत गाँव समाज में तऽ बढ़िया होत आइ हमर फूल तोड़ के लऽ जाइ छै काल्हि केकरो आओर के तोड़ के लऽ जेबै बड बोलै छियै लेकिन कहली तऽ जे आब नहि तुरब देखा बाबू देखा कोन मुंह धरा के और बोले हे कन बड बोले और हम ते दुआरे का से मुंह नहीं लगबै छियै दू बेर तऽ उठा के बजार देलक ठुठ वएह चलते ना तोरा कहै छिया कि मर्दानिया मौगी से दूर रहा मंगनी में कदीमा नियन फूट के अब छोड़ दियौ नहि तोड़बै आब हम एकरा से मुंह नहीं लगाब दू बेर ठोटी पकड़ आब नहीं तोड़बै आब जे तोड़बै तऽ मंगनी में गांव समाज में हम पूरा जाके पंचायती बैठाब दाइ, देखू हम अपने एगो पेड़ रोप लेबै हम हाँ, अपन जाओ। घर वाला के कहबै रोप देतै अपने हम पूजा घर करबै वाला हम के नहि कहब। कहियो तोड़े लागी बड़का फूल वाला बनैले चल या सुपारी नहीं ना पकड़ुहन बाबू शरम करत हम नहीं देखै छी ए देख ना हो घर पर जाके देखबै रास्ता पर देख राही बटोही चले की कहतै कि बुढ़वा के कदीमा नियन कहीं फुर्त नहीं गेलै चलू कोना में देखब जे कोना में जे छैली दुनू बाप बेटा बैठल चल कोना में कैला घर जेबै कि कोना में कैला जेबै देखला हा अगे एगो सुपारी लटकल हौ आ एगो फूट के गिर गेल हौ अहो बाबू वएह चलते टांग चिया के ना ना नेंगरा के चले छ की की मालूम की बुझाया हगा गेल हन देखा हा देखे जा जाइए वहाँ सब जेकरा पास में रहते तेकरा नहीं पता रहते ए, की मालूम बूढ़ भेली दूर गेली मालूम रह नमस्कार दर्शकजी हम छी मोना सिंह उर्फ ललिया जँ हमर खटगर मिठगर चहटगर वीडियो देखबऽके हैत अहाँ सबके तऽ हमरा एम सी बी मैथिली कॉमेडीके सर्च करब शेयर करब सब्सक्राइब करब लाइक सेहो करब बेल आइकन सेहो दबा देबै आ कमेंट सेहो करब धन्यवाद।